आलुआ तोला पकड़े हम अपना सुखे लगे छलियै, बोली छठि बहिन। पाबनि में केला के घाव चढ़ै। कत्ता छै आ भाइ? जे ई खरुबा हमर जे घाव देखला काटि कऽ गेल भागल जाय, हाँ? आ चल आइ तू, हम चिन्है छियौ तोरा केकर बेटा छी ते आइ। बोली बहिन। चल। चिन्ह आइ के हम साला। लग देबी तऽ खेहारि के हार पर तोड़ि देबौ। रुक साला, की बुझाइ रे? की बुझाइ हौ? आइ। रुक, रुक साला। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। आह, my गे my, डाँड़ में झोंपड़ गेल। नाम नाम चली बहिनी बहुते बड़का केला के घोल काटलिए आलू तनी के मजा आबि जेतै आइते में छै थे आ ओनाहितो हमरा माय के ते केला नहि भेल छलै छठि पबनीके लेल ताहि दुआरे ढोलबा चाचा के ओतऽ एलियै केला बालीमे आ केले काटि लेलियै आ मजा आबि जेतै ई जाइ छै धाइ छी हम अपना मायके देबै। छठि पाबनि के सब सामान ओरिया लेने छियै क। हाँ, छिट्टा लऽ लेलियै, डगरा लऽ लेलियै, कोनिया लऽ लेलियै, नारियल लऽ लेलियै, टाब नेमो लऽ लेलियै, सेव लऽ लेलियै क। आ मात्रे जे है केला बचल है, केला बचल है क। ए अपना बाड़ी में देखे रहियै केला जे है फूटल रहै क। जाके देखै छियै ओ पैघ गेल होतै तऽ काटि लेबै आ नहि तऽ बाजार से लऽ एबै दौग कऽ। तोरी में केला घोकत नहि रे, के छै रे? रे शर्मा रे, हे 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 ए ए शर्मा के रुकला के छै रे? रे खरहुबा, हे हे हे, देख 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 केला के घोर कटने जाय हमरा बाड़ी में से। अरे रे तो नीक न होतौ रे, रे छौड़ा रे खरहुबा, देखा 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 देख। बाप के आलुआ तोला पकड़े। हम अपना सुखे लगे छलियै, बोली छठि बहिन। पाबनि में केला के घाव चढ़ै। कत्ता छै आ भाइ? जे ई खरुबा हमर जे घाव काटि देखला कऽ गेल भागल छै। जाय, हाँ? आ चल आइ तू, हम चिन्है छियौ तोरा केकर बेटा छी ते आइ। बोली बहिन। चल। चिन्ह आइ के की हम साला? लग देबी तऽ खेहारि के हार पर तोड़ि देबौ। रुक साला, की बुझाइ रे? की बुझाइ हौ? आइ। रुक, रुक साला। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। आह, my गे my, डाँड़ में झोंक पड़ि गेल। साला ठेसो अखने लगे के छलै, अखने ठेस लगे के छलै का। मुँह बारे खसली, मुँह बारे खसली। छोड़बौ नहि लेकिन हम। तू बम्मापुर वाली के बेटा छ, हम चिन्है छियौ तोरा का। चिन्है छियौ, अबै छौ तोरे अंगना हम। गे दाय, गे दाय, कते महंगा छिट्टा देलकै है। पहिले 100-200 में दै छलै, 350 रुपैआ लेलक छिट्टा के। जखने पाबनि तिहार आबि जाइ छै तऽ सब चीज महंगा भऽ जाइ छै। तोरा बहिन आगि लागि गेलै, कते महंगा भऽ गेलै कुसियार। बुझक तऽ हमरा सबके समय में 20-30 रुपया के पूछै नहि छलै, आब देखा ने 100 रुपया जोड़ा, वो भी खुशामद करे पड़े तहन देलकै हन। बुझक कनिया हाँ तैयारी बाबूजी। भऽ गेलै? हाँ, सबटा ओरिया पोरिया लेलियै हँ। हे लिअ कुसियार राखि दो। बाप रे बाप, की कहै छै कनिया, कतौ नहि भेटलै। ओ नुरवा चौक नहीं है, हाँ। ओतऽ पर ठेला पर बेचै छलै, ओतऽ पर से लेलियै हन, 100 रुपया जोड़ा देलकै हन। ओतऽ पर हमरे तऽ ले लेलखिन हँ। आ बौआ नहि एलै हन बच्चा सब? कहाँ एखन तक अयलन हँ, बुझी नहि कतऽ अयलन। रहि गेलै छौड़ा धुनालाल? अच्छा रहै छथिन एहि सब। आ हमर पोता कतऽ गेलै चुनालाल? पता नहि, ओहो नहि नजर आबि रहल छै, कहाँ गेलै। कतऽ नहि भेजलियै गेलै। ओकरा बच्चा के? अरे कहाँ हम कतौ भेजलियै हँ। बुझल तऽ पाबनि सन के घर में नहि रहबाक चाही बच्चा सबके, तऽ भेज देलियै अहाँ। अब ओ हम कहले छलियै बुआ रे नहि कतौ जो, रह अंगने घर में, तऽ नहि अपना मन से निकलि गेलै छौड़ा। ला कहाँ गेलू? एली रो। हाँ। अरे कते टाइम लगा देली ना। ओते ने भीड़ छलै ते हमरा देर लागि गेलै। आ, भीड़ हमरा छलै नहि छलै से सवेरे हम चलि जैतियै। चल चल। आइयो हाँ। कहली सब कुछ तऽ भऽ गेलै, हाँ। केला भेबे नहि कैलै। बुझी जा रे, तऽ बुझिए के छै, तोरा अथी होइ छौ, बाजल नहि होइ छौ। तऽ अहाँ तऽ मोने मात हमरा छी आइ। केला नहि छलै। आइयो तऽ एना किया हुरपेटै छियै हमरा? किया नहि हुरपेटै? भूलि गेलियै। भूलि गेलियै, आब मिलतै जल्दी? किया नहि मिलतै? कहाँ दू आब नहि कतऽ मिलतै। जे केला लाबै लए से कहू अहाँ, आब कतऽ भेटतै? बाबुओ जी तमसाइ छै। कतौ नहि जाइके छै, हम लऽ एलियै केला। अले अले रे बेटा रे। ए ए ए, कतऽ चला एलिन घर रे? दा दा। घर कतऽ चला एलिन? दादा हो। हाँ। दादा हो, एगो बात कहियो। की? पिकअप पर बहुते केला के घौन जा रहल छलै, बुझलहो? हाँ। तो हम चलिए लोद कात में हम ठला आ पिकअप पर छै केला के घौन गिरलै। हम पिकअप वाला के आवाजो दऽ रहल छी, आओ घौन गिरला केला के, नहि सुनलै तऽ हम अपन लो उठा के चलि लेलहुँ। बुझही। हाँ। चल, भगवान कृपा से केलो भऽ गेलै बुझल। हाँ। हाँ, राना में छठी मैया अपने सब ला केला गिरा देलखुन गाड़ी पर से। बाबूजी, चल। हमरा एक बात समझ नहीं आवे है। की? केला के घौर गिरते रहा तऽ ई हत्ता टूटल रहते रहा। हाँ तऽ है नहि फूटल है, या देखी। कहाँ? बात की नहि जान तोरा नहि बिठवा छै। हाँ देखी, ये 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 ये, आ देखी देखी फूटल है ना। देखै छी? सही कहै फूटल है ना। सही बात कहली चुना कहीं बांधल नहीं होता, गिर गया होता है ना। हाँ, ठीक से गिर गेलै। अब तो छठि पबनी भऽ सकैया। हाँ, किया ना, किया अरे ओ नहीं तो हम देखने चलिए बनी काल जे अपना केला नहीं आयल छल, ताहि दुआरे कहलियै लइए के देखथिन चलि जाइ छी हमर घर बेटा पर। कते बुधियार भऽ गेलै। बुधियार नहीं है, बौआ के भेज देले चाहे रोड के नाम चले बेटा, कुछ भ जेतै त अभी तो हमर चल ना बेटा सही तेज से है हमर। अपने। अरे कुछो नहीं हेतै, केला के घाव चले ले ना, बस भऽ गेलै। अब। और कुछो किया नहीं ये तो, किया नहीं तो बाप के छल तिया दुआरे रे। आय रे रंजनवा के जन्मल शरम विचार न रे। आय आय के छै? आय ढोलवा, आय ढोलवा। ढोलवा के हम हमरा पोता के तू अथी हे, हमरा पोता किया बैठल है? सुनते की कर- की बता रहा अरे, हूं कोई बात की नहीं। मिला दिया लगन की बिगाड़लकै हां? हां, क्या मार हमरा केला बाड़ी में सही घौर काट के लके भाग गेल हनका केला के। बाड़ी में से? आय अरे हमर पोता कहल के गाड़ी पर से गिर गेलन त उठा के लके चलि ओ गेलै। पोता कुटे के बात अहाँ मान लेबै? मान लेबै अरे। पोता? आय अरे बाज ना काय है ओकरा पिछिया रबार हमरा मारने लिएगा केला बाड़ी में से ई पिछिया हटत रबार। ई हटत ना, हम पूछै छियै बेटा सही बात कहै है? झूठ बाजे। हैं? झूठ बाजै छथिन, हिनका अपने नहीं समझ छनि कि के लेलकै नहीं लेलकै। हमें झूठ बोलै छी का? हमें झूठ तऽ बोलै छी? हमर बेटा झूठ बोलतै? चल भाले, दे, दे। हमरा बेटा के नहीं मारतै। केला बाड़ी में से सही बात छै, काट के भगली हन। अरे, सही झूठ बात बात है। है, झूठ बात है रे, झूठ बात है। मान लो। बजलो ने मान लो। नहीं सही बात है। देखा देखलियै? बाप रे बाप। देखलियै? दाइ गे दाइ गे, केहन हमर बेटा कुकाला भऽ गेलै तोरा। हे हे बच्चा के नाम हे बच्चा नहीं मार, नहीं मार, छी, अरे बच्चा किया मारे छे? किया मारे? के हम खरीद के केला के घौर लैती रह, तू किया चोरी कैली? अच्छा सुन, बच्चा के मारी मारी ना, हमर पोता के मारी ना, गलती कल जाए ओकरा हर जाना हम। हाँ, माथा पर चला अरे, भरि केला गेलै, के हर जाना। घौर हम अपना चलते रखन छली का जे हम जयरा नाम के चढ़ेबै। आय आ से या भगिया तोड़ काट के लऽ आयल के गाछ में से। अच्छा ढोरबा, तोहर केला काट के हमर पोता लऽ एलौ, गलती केलकै, ओकर हरजाना हम दऽ दै छियौ, दऽ दै छियौ हरजाना। हमरा पोता एकलौता के मार नहि तू सब, आ अहों के कहै छी कनिया। किया ना मारबै? आय आय बच्चा है के गलती कऽ देलकै तऽ की भऽ गेलै? आय केला चोरा के लऽ के कल कोई घर में घुस जा, रुपया छोड़ा लिया, पैसा छोड़ा लिया। हमर पोता ओहन नहि है के केला के लालची चीज है, लऽ लेतै तऽ काटि लेलकै, काटि लेलकै। कहली कि हमर बेटा गलती केलक है, ओहिके बदला में हम अहाँ से माफी मांगे छी, ई केला के घौर अहाँ लऽ जाओ, लऽ जाओ। अब की करबै, बच्चा है, मारबै पिटबै तऽ अहाँके केला तऽ वापस नहीं आयत। लऽ जाओ केला के घौर, लऽ जाओ अपना घर। तो चेता लिया अपना बेटा के, आज दिन के बाद हम देख लेब अपना अंगना घर के अगल बगल में, तो फिर हम पीठी फाड़ देबै। अच्छा ठीक छै, फाड़ देब पीठी हम। बौआ जानवा के गलती काज केलक। काका, हाँ? कते आ तोरा ई केला केला लिए के छलक, मांगि ली तहक कि हमरा दऽ दऽ केला। चोरी करना पाप छै का? चोरी किया केलक? तोरा सब इएह ज्ञान सिखाबै छै कि बौआ चोरी करी है, इएह सिखाबै छियौ? नहीं न, चोरी करना पाप छै। अभी देखियौ पाबन के केरा रखने छलै, ओ चोरी कऽ के लऽ एलै ना, छठी मैया जे कुछ कऽ दितौ तऽ देखलियै। पोता हम कतऽ से लितियै? देखने चलिए छिट्टा में केला नहीं चले। तऽ हमरा कहती ना लऽ एतियै खरीद के, आ नहीं केला के दे, 5 केला लऽ एतियै, 6 गो केला लऽ एतियै। हाँ हम चलै छी, आ अपना बेटा के सही सम्हार लिया। हाँ जाओ जाओ, हमरा पोता के सम्हारि लेबै, जमाना सही खोला, सम्हारि पंचायती लेबै। बैठा देबै। जाओ अहाँके क्या कहा जाओ। देखलियै दर्शक बंधु अपने सब, आइ कते चोर चुहार धिया पुता छलै यौ सरकार, कतनो कुछो भऽ जेतै लेकिन पबनी तिहार में जे चोरी के सामान नहीं चढ़ावे के चाही। आ से देखियौ ई केला के घौर अपना गाछ में रखने छलियै अपना खातिर जे छठि मैया के औरख देबै, आ से ई चोरबा छला की केलकै काटि के लऽ कऽ भागि गेल छल। बुझियौ तऽ एना करबाक चाही। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि अपना अपना बाल बच्चा पर ध्यान रखू, एहि तरहके जे काज करै है नहीं करबाक चाही, नहीं तऽ आगे चलि कऽ खराबी करत।